Hitler Diwana. एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी। आइ तऽ देखै छियै दूगो लुच्चा आओर आबि गेलै रे, अपना के दूगो लुच्चा रहबे केलिए रे। हैं? हे ओतऽ लग पाँच सात गो लुच्चे सब बैठल छौ की रे? अब चल ना तो भाई, आइ मोबाइल नंबर देने छौ ने? हाँ। चल तब एतऽ एतऽ चुपचाप रहिए, तऽ कुछो बोलिए नहि भाई, कुछो टोक टोकबो कुछो कहिए नहि, बुझि गेलही? अपना के चुपचाप चलि जेनाइ छै, अपना के जहिना सब दिना आबै छियै आ बस इशारे से काम भए जाइ छै, बुझि गेलही? अखन गाना बंद कर ना, अरे और नहि जेबै तब गाना बजेबै, अखन बना चुपचाप रह। सबके सिंगार अबै या नहि देख तऽ या ने। ई केकर बेटा छी दुनू टा? चिन्है तऽ नहि छियै। नहि चिन्है छौ? नहि। ई रोज देखै छियै, भोर साँझ के साँझ देखै छियै, भोर के भोर ई एहिसँ एने चलि जेता, एने चलि जेता, ओने से जेता, एने चलि जेता। लुच्चा तऽ नहि छियै कोनो? लुच्चे अरिन छिया, बुझलह? पता कर कनि कि केकर बेटा छियै। ठीक छै, अस्थिर से बैठ, हमरा आबऽ धऽ के मरम्मते कए आइ पकड़बै ने तऽ आइ पकड़ि के ओइल छोड़ा देबै। आइ नहि छोड़बै। हँ। मकई मे घुसतै आइ बेसी। पुछ टांग देबे टा ओकरा करबै। घुरतै तकर बाद मरम्मत करै। नहि नहि, पहिले एक दिन एकरा हे देखै समझा छियै, कऽ- हे उ हे उ हे उ हे उ ओहो लगै छै ओहिने। हँ, लुच्चा नहि। हँ, देखै छियै कात मे बैठल छै। ओकरा आबऽ धऽ के। से नहि। बुझलह? एकरा एक दिन पहिले समझा दिया, गाम ताम पूछा, बाप के नाम आर पूछा। नहि तऽ हे ओकरा समझेबै की? ओकरा पूछऽ ने। समझा के आइ पूछऽ ने। पर थाकि गेलियै, आइ सबटा फेरबै आइ हम। किएक देखै छियै एकरा बहुत दिन से हम देख रहलियै हन, लुचपनी करै छै। चटाइ आइ दुनू टा चुकुर जे छै भुकुर ने, करै छै, सुन लिअ। हँ। आइ नहि मानै छै, आइ तऽ आइ जे छै ने गप पकड़ि कऽ तोड़े दी। हँ। आइ मरम्मत बुझलियै? ई करिये लुचपुच देबै। लुचपुच मकई तकई मे जे केने घुरै छै। हँ, घास कटनी बेटी पुतोह सब घास सभक तास बेटी काटै छै। पुतोह घास भूसा करै छै, ई लुच्चा नहाइत करै छै। आइ मारने छै, आइ कुछ आइ नहि। पक्का तोड़ि देह हाथ तोड़ि दही। आइ टांग हाथ तोड़ि दी। कम से कम 15 दिन से एकरा आर के देख रहल छी। नहि तऽ 15 आइ दिन आइ से। चोट दियौ। हे यौ, 15 मकई दिन से नमहर देखै भेलै, छियै, तहन तू सब हम की करैत देखै छियै, हम तऽ खेत पर तब तऽ गेलियै। महीना लागि गेलै तब। है तऽ देखै छियै कि चलू, उठू उठू उठू। आबै नहि नहि, आबऽ दियौ, नहि, उएह नहि, रास्ता इएह छियै। शांत रह, शांत। इएह रास्ता छियै, इएह रास्ता छियै। नहि, आइ आइ मारनाइ छै, आइ नहि मारनाइ। स्थिर चुपे चाप बैठल ओकरा। ताहिमे आइ 2 बोतल दारू पीने छियै सवेरे से। हँ तऽ आइ आबै दही ने। आ चढ़ल पकड़ि छै के थकुचि देनाइ छै, थकुचि देनाइ छै, बुझली? देखलकै हन तऽ टोटल दारू देखलकै के गर्मी चुकुर एकरा कए पर कऽ आबि ओतऽ से जेना लागै छै, जेना लागै छै प्यारा बुझै छै कि हमरे आर हमरे आर बारे मे गप कए रहलै हन। काग अथी लगा ले, एना कर दे, स्टाइल मारै छै। तोरा की औंही लगै छै? तू कुछ नहि बजै छ, तोहर तऽ तोरा तोरा मे तऽ लहठी और फूटल छ। हैं? तोरा तोरा मे लहठी छै, तोरा खेत मे तऽ लहठी और चूड़ी और फूटल छ। एकरा जे छै से हैं? चूड़ी फुटल छै, जोरे उठा के ले आ ने। हम कथी लए उठा के नानबै? तू ने नानता रह, लए जेतह मामी के देखै लए, देतर कि देखी हमरा अपना खेत मे हैया देखी छौनिया छोड़ छोड़ परा छोड़ परी छोड़ भेलै। एकरा छोड़ दियौ, एकरा नहि मतलब छै, एकरा चोर एकरा खेत मे मतलब चोरी केना करै नहि छै? एकरे मकई बेसी टूटै छै। पकड़ ना ओकरा। एकरे मकई छै। बेसी आइ टूटै छै। मरम्मत करबै, अहाँ देखैत रहियौ। ठेहुनिया कर ओकरा। ठेहुनिया पेटकुनिया से अलग देने छै। के तोहर जानू रे? ला पकड़। नहि, हमर जानू नहि ककरो कहतो, हमर जानू बड़ बढ़िआँ छै। हँ, हम तऽ चलते चलते भाइ इशारेमे गप कए लै छियै, लेकिन अरे ई सब लगै छौ कोइ कुछ विचारि कऽ तऽ नहि आयल छौ कि अपने जकाँ लुच्चा तऽ नहि छियै रे? चलो देखिए। हैं? चलो ने देखिए। चल, जे हेतै फरियाइए लेबै। हे अगर कुछो बोलतौ, बुझि गेलही, तऽ चुपे चाप अपना के चलि जेबै, कुछो कहैके नहि छौ। आ जखन कुछो कहबही तऽ अपना दुइए गोरा छी आ ओ 10टा छै, अगर एक एक घुस्सा देतौ तऽ भाइ क्या गुस्सामे भाइ भूसा बनि जेबही। अपना आरके एक एक गुस्सामे भरि भंगा भूसा बनि जेबही। चल, चुपे चाप नहि कुछो बोलिए। चल भाइ, पहुँचैए वला छै, कनि केसर कनि सरिया लै छियौ, चश्मा हमर घरे पर रहि गेलै। चल, एखन उम्हर ई सब बात नहि बजे, लोग सब छै, आगे बढ़। ए तऽ हम कोनो गलत बात बोलै छियै रे? केकरो डर हेतै? हँ, चुपचाप चल ना। लाठी जे पड़तो ने तब पता चलतो। आ कमेटी बनेने छौ जे चाइरे लाठी मे है कथी? जो, मतलब जे छै हिटलर छै, हिटलरे बनि जेबी एके दुइये लाठी मे। देख, बेसी जे छै लबर लबर नहि करा, नहि तोरा हम टोकलिया हन, पड़ते। नहि तोरा हम टोकलिया, नहि तोरा कुछ। हम चुपचाप रास्ता दए के जा रहल रास्ता छियै। दए के जा रहल छी, तू छाती देखेबी की? हैं? हैं? तऽ तोरा कुछ करलिया ने हमे? देखलियै नहि तऽ। केकर धिया पुता छियै हो, बड़ जोर से बोलै छै? तऽ देखै छियै छोरा आर के एकरा आर हम अपन रास्ता देने जाइ छियै। हमरो छियै के हो? हमरो जैसे दादा ओने बटैया खेती करने छै। ए, तोर दादा ओने करने छौ तऽ तू नाना वाला खेत मे किया एलियै ने? कथी उ नाना वाला खेत मे देखल आयल रहियै जे ओरा भेलै कि नहि भेलै। केकर बेटा छी रे? हैं, वएह देखल आयल रहियै। फेर देगी। रो भाइ, चल। केकर बेटा छी? हैं, एखन नहि बतबा, हम तऽ जाइ सुन छियै। ने, सुन, घुर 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 घुर। नहि नहि, आबि रहल छियै ओनो काकुरती, हम फरिया लेबा 10टा छक एखन तैं बुझै छल। हमहूँ जाइ छियै। सब छोरा के हम साथ करने बने बकवास है तब तोरा के बता दै छियै। ओकरा के धमका देलियै आर ओ तखन छाती तानि गेलियै रे, एखन तऽ दुइये गोरा छी रे, सब लाठी लए कऽ बैठले छोड़ी। चलो चुप, मुंह कान बंद करके अखन तऽ लाठी लए कऽ बैठले छोड़ी। तखने कहने रहियै मुंह कान बंद करके चले, तऽ फेर वएह वाला बात। तऽ तोरा कहलियौ तू नहि बेसी बोली, हम तऽ कहलियौ चुपचाप चल एना के घोकरी लगा के, तऽ तू हेना के छाती तानि के चले रही। हमे चले रहियै छाती तानि के? ओ बुढ़बो छेबे केलौ रे, सबसँ खच्चर बुढ़बा तऽ वएह छौ रे। चल। ए के सब छी रे? ए कतऽ घर भेलौ रे? की ए कतऽ घर भेलौ तोरा के रे? बड़ा देखै छियौ चुकुर भुकुर करै की भेल? गेल रहियै खेत देखै लए, की बात? आँय? की बात? खेत में खेत देख, देखै खेत गेली रे देखै तऽ जेबही ओना कि ओने चुकुर महिला भुकुर तरफ करै छी। चुकुर भुकुर करै छी तोरा सब। चुकुर भुकुर नहि करै छियै, तोरा के डर से हम सब चुकुर भुकुर करऽ लगलियै। नहि नहि, के केकर बेटा छी? अरे तोरा का दिन से देखै छियौ, की बात छै रे? चुकुर भुकुर कहिया देखलह? काल्हो देखने रहियौ, परसो देखने, हम मकई जे दिन से पड़ेली तोरा हम इएह रोड पर देखै छियौ। एहि रोड पर तखन कहलियै जे हमर दादा ओने खेत केने छै से नहि देखलह। नहि नहि, पहिले पहिले आब औजका मारि में जे छै नहि सुधरलै तऽ आब दू चारि पाँच टा के पकड़ि के डेली पाँच टा। कुछ नहि, जकरा पकड़ही रेस के पकड़ के कुटि दै, एक इएह एक जेना कुटलियै ने, कोइ छोड़ा दै छै जकर बेटा। ई नहि सोचलक जे घसबै नहि छै, ककरो माय छै, ककरो बहिन छै, हम किया चुकुर भुकुर करब? अरे जा आबै छै, कोनो बात नहि, कनि गाना कनि ढंग के बजा। कोनो गाना लगा के बजबै छै। हम शिवन अहाँ सबसँ विनती करै छी कि ई अगर कॉमेडी अहाँके नीक लगल है तऽ लाइक आ एगो सब्सक्राइब जरूर करब। लेकिन आइ जे हम मारलहुँ हन एहि लुच्चा सबके तऽ बुझियौ तऽ ई सुधरिए जायत आ कि तऽ बिगड़िए जायत। जा टका जे लगलै हमरा। प्रणाम, हम हिटलर दीवाना। जतेक मैथिली कॉमेडी देखैवला श्रोतागण छियै सबके हम कोटि कोटि प्रणाम करै छी। अगर ई कॉमेडी नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आओर सब्सक्राइब जरूर करबै। अखन कहानी देखलियै एगो लुच्चापर आधारित छलै जे ओकरा काम कोनो काम आ काज कोनो नहि रहै छै आ ओ लुच्चाके तरह छै, मतलब बेफिजूल जे छै चाँप एन्नेसँ ओन्ने राउंड हर रोज ओ मारैत रहै छै। आइ देखियौ जाहि गाँवमे ओ राउंड मारै छलै ओहि गाँवके युवक सब संगठन कऽ आ विचारि कऽ देखियौ आइ ओकरा केहन मारि मारलकै। तऽ एहन कोइ समाजके अन्दर गलती नहि करब जे मतलब बिना काजके छै साँझ पड़ैत जे छै मतलब लुच्चा जोका छै गानामे कोइ अंट बंट गाना लगाके आब कतहु कोइ महिला या कोइ स्त्री घास काटि रहल छै ओहिठिन जाकऽ अहाँ डिस्टर्ब करबै या तरह तरहके मतलब वातावरण करबै, अश्लील वातावरण करबै, तऽ ओहिसँ होइ छै कि समाजके अन्दर जे छै ओहि समाजके संस्कृतिमे अश्लीलता बढ़ै छै। तऽ एहि लेल समाजके अन्दर एहन अश्लीलता नहि बढ़ाउ। सब गोटासँ हम आग्रह करै छी जे एहन कर्म करू जे कोइ भी अहाँके प्रशंसा करे। कोइ भी युवक छी सबसँ हम सविनय विनती करै छी। जय मैथिली, जय मैथिल, प्रणाम, नमस्कार।